जय मिथिला। हम छी ललित नारायण झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। रोटी ई शब्द जतेक छोट हमरा सबके बुझना जाइत अछि, मुदा एकर पूर्ति करैत करैत आदमी जीवन पर्यन्त जे छै से एक जगहसँ दोसर जगह तक दौड़ैत रहैत अछि। मुदा रोटीके चक्करमे, रोटी या कही जे भूखमे या भूखके चक्करमे या भूख लेल हमरा सब एक स्थानसँ दोसर स्थान दर दर भटकैत रहैत छी। कखनो रोटी हमरा सबके सहजतासँ उपलब्ध भऽ जाइत अछि तऽ कखनो ओकरा उपलब्ध करबाक लेल तमाम तरहक मशक्कत या कही जे मेहनत करऽ पड़ैत अछि। जँ सहजतासँ, जँ आरामसँ हमरा सबके जँ चैनक नून रोटी भेट जाय तऽ हमरा सबके ई लगैत अछि जे ओ दिन हमरा सभक आत्माके तृप्त करैवला दिन छै। कहबाक तात्पर्य ई जे जँ अपना घरमे नून रोटी हमरा सबके भेट जाय, ओहिके लेल बहुत बेसी माथा पीची, बहुत भाग दौड़ नहि करऽ पड़य, या भाग दौड़ केलाके बावजूदो अगर घरमे नून रोटी खेबाक सौभाग्य अगर प्राप्त हुए तऽ हमरा लगैत अछि जे ओहिसँ पैघ खुशनसीब आओर केओ नहि भऽ सकैत अछि। एतेक भूमिका एहि दुआरे जे काल्हि खनी अर्थात 27 अक्टूबरके बहुप्रतीक्षित मैथिलीक पहिल वेब सीरीज नून रोटीक पहिल एपिसोड प्रदर्शित हैत और ओकरा लेल आइ बिहारक राजधानी पटनामे एकटा भव्य प्रीमियर राखल गेल छलै और जाहिमे तमाम तरहक जे मिथिला मैथिली प्रेमी छथि या फेर कही मीडिया वंशसँ जुड़ल लोकसभ विशेष कऽ जे छै से अपन उपस्थिति ओहिठाम देलनि और ई कार्यक्रम सफलतापूर्वक सम्पन्न भेलै। ई काजमे असगरे छिही कि आओर केओ छौ संगमे? अहाँ बात बात पर उगता केना घट्टा किया फरकाबऽ लागै छी यौ? एहिठमा किछु नहि स्टार्ट होयवला अछि, मने बिजनेस तिजनेस नहि चलत एहिठमा, तऽ कहब जे वापसे चलि जाउ। से अहाँ एहन काज करबाक लेल जाइते किए छी? बहुत दिनसँ निर्देशक विकास झा नून रोटीके बनेबाक जोगाड़मे लागल छलाह आ अन्ततोगत्वा आब ओ समय आबि गेलै जे नून रोटी आम लोकक लेल मधुर मैथिली यूट्यूब चैनल पर काल्हि अर्थात शुक्रदिन 27 तारीख अर्थात 27 अक्टूबर के ई पहिल वेब सीरीज के प्रथम एपिसोड ओहि पर लॉन्च भऽ जेतै। कुल मिला कऽ ई एकटा बहुत बड़का जे छै से दिन छै, खास कऽ मैथिली रंग के लेल। मैथिली सिनेमा हमरा सब देखैत एलहुँ और मैथिली नाटक देखैत एलहुँ, ई पहिल वेब सीरीज छै जे वेब सीरीजमे प्रोफेशनलिज्म कुटि कुटि कऽ भरल छै। कारण एहि दुआरे जे निर्देशक छथि विकास झा बहुत प्रोफेशनल लोक छथि, बहुत बारीकीसँ तमाम तरहक काज केलनि हेँ और हुनकर जे टीम छथिन से एकटा कुशल टीमके लऽ कऽ ई क्राउड फंडिंगसँ बनायल गेल ई मैथिलीक पहिल वेब सीरीज उम्मीद करैत छी जे एकटा नया मिसाल, एकटा नया इतिहास गढ़तै। की मजाक कऽ रहल छी अहाँ सब? मतलब एक बेर कहै छियै एफ I R नहि लिखब, ओहिके बाद कहै छियै गाड़ी बरामद भऽ गेलनि, संगे संग दारुओ बरामद भेलनि। मिथिला में व्याप्त तमाम तरहक बेरोजगारी और रोटी के चक्कर में अर्थात नून और रोटी के चक्कर में हमरा सब एक स्थान से दोसर स्थान तक दर दर भटकैत या फिर संपूर्ण मिथिला के पलायन के बहुत नीक तरीका से बहुत नीक रूपें एहिमे फिल्मांकन कयल गेलैए और उम्मीद करै छी जे जखन ई आम लोकक बीचमे ई वेब सीरीज औतै तऽ निश्चित रूपसँ जे छै से हमरा सब अपन दुर्दशाके बहुत नजदीकसँ देखब। मिथिला जे कहियो एहिठाम कल कारखाना एतेक बेसी छलै, एतेक बड़का औद्योगिक हब छलै, बेर बेर कहैत छी जे कहियो मिथिला बिहारक नहि सिर्फ भारतके जतेक चीनीके आपूर्ति छै ताहिके 40% चीनीके आपूर्ति मिथिला करैत छलै। एहिठाम एकसँ एक जूट मिल छलै, सूत मिल छलै, एकटा बड़का औद्योगिक हब छलै, लेकिन कालान्तरमे हमरा सब ओहि तमाम तरहक कल कारखानाके मृतप्राय जे छै से होइत देखलियै, मरैत देखलियै और ई तकरे कारण छै जे कखनो हमरा सब कलकत्ता दिस पलायन करैत रहलहुँ, कखनो हमरा सब दिस मोरंग दिस, कखनो हमरा सब मुम्बई, दिल्ली इत्यादि इत्यादि जे छै से जगह पर हमसब अपना आपके व्यवस्थित कऽ लेलहुँ, मुदा मिथिला उजड़ि गेलै। तऽ ई एकटा आरम्भके जे शुभारम्भ भऽ रहल छै तकरा हमरा सब हृदयसँ हृदयगत करी और पूर्ण गर्मजोशीसँ जे छै से एहि वेब सीरीजके हमरा सब मधुर मैथिली यूट्यूब पर चैनल पर जाकऽ देखियै। चचा जी, हमसब अपन बिजनेस प्लान कऽ रहल छी। दूर, अहाँ सब बेकारके बात करै छी, एहिठाम कोनो बिजनेस नहि हैत। पापा, सरकारी नौकरी कोनो गाछ पर लटकल आम छै जे तोड़बै और खा लेबै? हमरा बुझाओ सुझाओ नहि, हम नहि देबै पाइ, साफ बात। की राखल छै मिथिला में? या उजार खंडर? मिथिला में चाही रोजगार। नाम छै राजनगर, ने कोनो राज छै ने कोनो नगर। की भेल, भऽ गेल बिजनेस? अहाँ एते लफड़ा से क्या डराइ छी यौ? अहाँ बिहार में बिजनेस करे लायल छी और ई अपना आप में सबसे पैघ लफड़ा भेल। उम्मीद करै छी जे ई जे वेब सीरीज छै अहाँ सबके बहुत नीक लागत और खास कऽ एहि वेब सीरीजके जे एकटा गीत छै, जे टाइटल सॉन्ग छै, कतऽ जाइ छी नवल किशोर यौ, आम लोकक बीचमे एतेक बेसी चर्चित भेलै जे हर जगह एहि दुर्गा पूजामे ई गीत बजलैए और बहुत नीक रूपसँ जे छै से प्रिया मल्लिक अपन सुमधुर आवाज देने छथिन। बहुत नीक जकाँ एकर ट्रेलर जे हिसाबसँ हमरा सब देखने रही और मिथिला मिररके ओहि ट्रेलर या मिथिला मिररके ओहि न्यूज़के 1 मिलियनसँ अधिक व्यूज़ भेल छलै। तऽ कुल मिलाकऽ जाहि तरहक उत्सुकता लोकक बीच छनि या जतेक लोक पूछै छलखिन जे ई कहिया ई वेब सीरीज लॉन्च कयल जेतै, कहिया औतै, तऽ अपने सबके कहि दी जे एकर पहिल एपिसोड ई जे छै से 27 तारीखके अर्थात शुक्र दिन काल्हि खनी ई आम लोकक लेल मधुर मैथिली चैनल पर उपलब्ध हेतै। ओहिठाम जाकऽ अहाँ सब ई देख सकै छी। कतऽ जाइ छै नवल किशोर यौ, संग लेने चलू हमरो। कतऽ जाइ छै नवल किशोर यौ, संग लेने चलू हमरो। लागै छै अहाँके हम गोर यौ, संग लेने चलू हमरो। कतऽ जाइ छै नवल किशोर यौ, संग लेने चलू हमरो। छोड़ि दियौ हम कोना अहाँके, रहब कोना छोड़ि अहाँके। ई आरंभ के जे शुभारंभ छै तकरा अपने सब सेहो समर्थन दिए और मधुर मैथिली चैनल पर जाकऽ एहि वेब सीरीज के देखी और बेसी से बेसी विकास जी के, रोशनी जी के, नून रोटी के समस्त जे टीम छथि, जे क्रिएटिव जे कास्ट एंड क्रू छथि, हुनका सबके उत्साहवर्धन करियनि और जल्दिए हमरा सब जे टीम छथि एहि टीम के अलग अलग मेंबर के संगे बैसब, हुनकर साक्षात्कार लऽ कऽ और आगाँ के की केना विजन छनि, कतेक तरहक चुनौती रहलै, चूँकि ई क्राउड फंडसँ बनल ई वेब सीरीज छै, एहि तमाम तरहक चीज पर हमरा सब सेहो बात करब। मुदा अंतमे पुनः एक बेर अपने सबसँ ई आग्रह करैत एहिठाम अपने लोकनिसँ विदा लै छी जे अपने सब काल्हि खनी मधुर मैथिली चैनल पर जाउ और अधिकाधिक संख्यामे एहि वेब सीरीज अर्थात नून रोटी के देखू और ई देखियौ जे हमरा सब कतऽ छलहुँ हेँ और आइ चैन के नून रोटी के लेल हमरा सबके कतऽ कतऽ केना केना छिछिया और बौआए पड़ैत अछि। उम्मीद करै छी जे ई वेब सीरीज अहाँ सबके आह्लादित करत, रोमांचित करत, हँसायत, कनायत, झंझाबातमे लऽ कऽ जायत, मुदा अन्तमे जे छै से हमरा सबके सोचबा पर मजबूर करत जे हमरा सब की छलहुँ हेँ और हमरा सब कतऽ जा रहल छी। पुनः एक बेर आग्रह जे अपने सब मधुर मैथिली चैनल पर जाकऽ एहि मैथिलीके पहिल वेब सीरीजके अवश्य देखी। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार। दिन दिवस राति भोर यौ, संग लेने चलू हमरो। संग चलब सब छोड़ि यौ, संग लेने चलू हमरो। कतऽ जाइ छी नवल किशोर यौ, संग लेने चलू हमरो। Tufcon XT600 HCR TMT Rebar। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।